से प्रणाम दर्शक बंधु, हम सुमित। चलू ई ब्लॉग में अहाँ लोग के देखा रहल छी चुनालाल के शूटिंग केना होइ छै और चुनालाल, झुनालाल, घंटी काका जितना भी कलाकार छै सब कलाकार से मिलायब। कौन है चंडाल नहीं हम रखनी। अरे तोरा चुनालाल के बड्ड मार मारे हो। बाप रे बाप, बड्ड मार ओ चला कहीं जल्दी बचा ली, मार देते छाला के। चल कनी रे, चलो, चलो। चल कनी साथ हो। चल चल। चला चला दौड़ के चला। दर्शक बंधु, घंटी काका आम बेच रहल छै। की बेच रहल छै काका? शूटिंग करै लए एलियै गाछीमे तऽ देखलियै आम सब खसल छै। तऽ उएह आम आमके महीनामे तऽ इएह टा फायदा छै। शूटिंग करै लए कोनो गाछीमे जाउ, आम खाके कोनो दिक्कत नहि रहत। देख सकै छी घंटी काका आम बेच रहल छै। देखियौ तीन दर्शक बंधु, एतऽ शूटिंग भए रहल छै। चलू देखा ये भगवान के जमाना है जे बच्चा के मारल है। आय, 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 देखते चलू दर्शक बंधु, केना शूटिंग भए रहल छै। बच्चा के कट चाट रहल छी। आय, हट, चले। ए, की भेलो चुनालाल रे? दिमाग तिमाग अहाँके है कि नहि? अहाँके की हार बिगाड़ के लखन जे मारै छी एकरा ये? हमरा गाल पर से मेला देखबे के नाम है यार। आ गाछी में ल जाके माला यार टोट दे दे। हे भगवान, आय, केहन छी अहाँ? केहन छी अहाँ? ये चंडाली अहाँके अहाँके कहि देलहुँ ने कि दोगला कुटना नहि बनू, बीच में से निकलू। देखू, निकलू बीच में से। देखू, अहाँ एकर माय छियै ताहि दुआरे अखन तक हम सब छोड़ि रहल छी। अगर नहि मार सतौली में सतौली चल जा, चल जा पाछू। कहाँ गेलहुँ तू? हम सब उम्हरे से देखियौ झुनालाल जी के, अभी झुनालाल के सीन छै तऽ अभी झुनालाल जी ओन्ने जा रहल छै। केहन टेक रहतै? एतऽ घंटी काका छै, हवा लगा रहल छै। की घंटी काका, हूँ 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 गर्मियो लागै छै? आँय? गर्मियो लागैया? बहुत ज्यादा गर्मी छै। बीच में अहाँके कहै छी दोगला कुटना नहि बने, हम अपना बच्चा के किछो करब ओहिसे अहाँके अहाँके देख लै छियै, हो तऽ आदमी जाइ जाहि रहल है एते। अहाँके कहि देली ने जे बीच में दोगला कुटना नहीं बनू, हम अपना बच्चा के मारम पीटम कुछो करब, चाहे मारिए देबै, ओहिसे अहाँके कोन लेना देना है? अहाँके कोन अधिकार बने है छोटो के धिया पुता के मारे के? चले लागब अहाँ हम ओकर माय छियै। अच्छा, कहियो ने सौतिन के बेटा है ताहि दुआरे एकरा मारबै पिटबै। इएह तऽ अहाँके अपना कोइ से रहिता तऽ हाथो नहि उठैतियै। दर्शक बंधु, दोसर के बच्चा केना शूटिंग भए रहल छै हमरा सबके कॉमेडी। दर्शक बंधु, तऽ हम लोग आयल छियै एते शूटिंग करे खातिर। देख सकै छियै पूरा गाछी वृक्षी छै, छाया और छै। तऽ घंटी काका अभी तऽ हवा लगा रहल यऽ और एन्ने सीन शूटिंग भए रहल छै। अच्छा, ई अहाँके सौतिन के बेटा है ताहि दुआरे अहाँ मारे चाहै छी? नहि है, ई तऽ दोसरा के कोइ के जन्मल है, ओ अहाँके सौतिन के बेटा है। सौतिन के बेटा, अहाँ की चाहै छी कि एकरा मारि के अपन जते जे धन दौलत है एकर सब लऽ ली, सब लऽ ली? हम हम एकरो बोल आय, दिमाग उमाग खराब नहि है, सुनू। इतने सोच कर दियौ। एतना स्लो भऽ गेलै नहि रे? एतना स्लो बजे दही ने तब ने होतै। तऽ देखै देख सकै दर्शक बंधु, शूटिंग में एने मस्ती होइत रहै छै। अच्छा, झुनालाल जी जी ओतऽ छै, देख रहल छियै। देखते चलू केना शूटिंग होइ छै। के कोई के धिया पुता है जन्म हैं, अहाँ चाहै छी कि एकरा मारि के रास्ता पर का कांटा साफ कऽ लू? हैं, इहे दुआरे एकर बाप बियाह केलक अहाँके? इहे अच्छा, दुआरे केलक? ओकर बाप हमरा से बियाह कई दुआरे कलकै नहीं कलकै, ओहिसे बीच में अहाँके बोले के कोई अधिकार नहीं। है अधिकार, हम लोग समाज के लोग छियै तऽ केना नहि बजियै? हम समाज के लोग के तऽ नहीं बदले, हम हैं? पता बदले बच्चा के हाथ नहि लगा सकै छी। पूरा हम प्राण ले लेबै। ओहि अहाँ महिला छी ताहि दुआरे हम इज्जत करि रहल छी। कहि दै छी ने, इज्जत करै छी तऽ इज्जत मे रहू, नहि तऽ जे नहि से कऽ देब। हैं, अहाँ की चाहै छी कि सुन सन्नाटा जगह पर गाछी वृक्षी में धिया पुता के मारि के आ साफ कऽ दी एकरा? हैं, कोई नहि देखे। ओ तऽ शुक्र करियौ कि हम सही समय पे एलियै तब ने देखलियै अहाँके मारैत। हैं, अहाँ जे केलियै, हम सारा सारी गलत केलियै। कुछ नहीं गलत करियै। भैया के सबटा बात हम फोन कऽ के चले लगा छी। इएह सब करै मारि देलकै साला के, मारि देलकै। ए, गाछी में आबि जेबै तऽ हमरा पोता के मारि देलकै, पागल तागल छै की? एहन कसाई नहि देखलहुँ। एक नंबर के चंडाल निहारा शंखनी है कहाँ के? हैं, ओ दादा, केना तोरा को मना केने छलौ अंगना से नहि निकल के? तऽ हमरा कहलकै कि चल मेला देखबै ला लऽ जेबो, आ लेने लेने गाछी में ले आयल। उला उला के पहिले मारलक, तकर बाद कट चापै छल हमरा। बाप रे बाप, चाच ले मारिया तू आय, एहने कसाई होती आय ये सब। हम मार देबै, क्या कथी करती हमरा? अरे, अहाँके मारे के अधिकार के देलक हन? के मारे के अधिकार देलक हन? ओ सर, चना चना मत मार। आब आब ठीक है। ठीक छै की आरामे से उठा। हाँ, फेस फेस मतलब फेस देखा के तो हम केने मारि देख सकै छी दर्शक बंधु एक्शन। केना अरे शूटिंग मारे के अधिकार के नया देलक कलाकार छै तो दूसरा के धिया देखलिए दर्शक बंधु, किछ किछ सतेली माय एहि तरह के होइ छै। दर्शक बंधु, अरे गांव घर में एहि तरह के सतेली माय होइ छै, मगर एना नहीं करे के चाही। सतेला बच्चा रहे तैसे कि और अपना कोई के बच्चा रहे तैसे कि दुनू के एक रंग के व्यवहार करे के चाही, मानदान करे। दर्शक बंधु, हमरा लोग के शूटिंग केना होइ छै। हम लोग गाछी वृक्षी में आयल छलियै शूटिंग खातिर, तऽ शूटिंग खतम भए गेलै। या घंटी काका छै, आम लऽ के जा रहल छी। घंटी काका, कुछो कहियो चाहबै? की करबै, शूटिंग समाप्त भेलै, आब जाइ छियै, आब खाना पीना खेबै, 1 घंटाके रेस्ट हेतै आ ओहिके बाद फेरसँ जे है शूटिंग स्टार्ट स्टार्ट हेतै। ई दर्शक बंधु, चुनालाल जी के शूटिंग केना हेलै, सब कलाकार से मिला देली। चुनालाल, झुनालाल, घंटी काका, मंगरुआ के भी देखलिए अहाँ लोग, और नया नया जे कलाकार आयल छै ओकरो देखलिए, पवन के देखलिए। नमस्ते, प्रणाम। कमेंट में जरूर बताबी ब्लॉग केना लागल।